गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आब लक्ष्मी पूजा नजदीक आबि गेल। 27 तारीखके लक्ष्मी पूजा अइ, रविके दिन। लक्ष्मी पूजा लोक किआ मनऽबै छै? कथी लए के सब मनेलखिन ई लक्ष्मी पूजा? के सब ईसब केलखिन? तकर एकटा जे अइ लक्ष्मी पूजाके महत्व दऽ रहल छी जे किआ लोक मनबै छै लक्ष्मी पूजा, से सुनू। लक्ष्मी पूजा के केलखिन से सुनू। किआ लोक दीपक जलबैए? घीके दीप, करूके तेलके दीप, मटिया तेलके दीप, मोमबत्ती लोक किआ जरबैए से सुनू। लक्ष्मी पूजा ताहि दिनसँ होबऽ लागल जाहि टाइममे कृष्ण भगवान बाण अवतार लेलखिन आ बाण अवतार लऽ कऽ बलि राजाके ओहिठमनसँ दान लऽ कऽ हुनका पताल लोक भेज देलखिन। तऽ इन्द्र बड्ड प्रसन्न भेलखिन जे बलि राजा हमर राज नहि लेलक, हमर इन्द्रासन नहि लेलक। ताहि दुआरे विष्णु भगवान जे पताल लोक बलि राजाके भेज देलखिन तऽ इन्द्र बड्ड प्रसन्न भेलखिन आ घीके दीपक जरेलखिन, लक्ष्मी नारायणके पूजा केलखिन, लक्ष्मीके पूजा केलखिन आ स्वर्गमे पूरा घीके दीप जलेलखिन। तऽ ई तऽ इन्द्र भगवान भऽ गेल। जखन समुद्र मन्थन भेल तऽ लक्ष्मी पूजा जे होइए, दिवाली जे होइए, ताहि दिन लक्ष्मी जी निकललखिन समुद्रमे सँ, तऽ विष्णुके सङ्ग हुनका विवाह भेलनि। तऽ एहि लए स्वर्गमे लोक ओहि दिन दीपावली मनबैए, लक्ष्मी जीके पूजा करैए, घीके दीप जलबैए। ई तऽ भेल। जखन रामचन्द्र जी छथिन जे लङ्कापर विजय कऽ के एलखिन हँ, रावणपर विजय प्राप्त कऽ कऽ अयोध्या एलखिन हँ, हुनकर तिलक लगलनि हँ, जखन राजा ओ बनलखिन हँ तऽ अयोध्याके नगरवासी सब जे छथिन से सब घीके दीपक जलेलखिन हँ, दिवाली मनेलखिन हँ, लक्ष्मीके पूजा केलखिन हँ, गणेशके पूजा केलखिन हँ। तऽ ताहि दिनसँ ई भऽ गेल। एम्हर जे छथि जे लक्ष्मी जीके विक्रम सम्वत, विक्रमाझी जे रहथिन से विक्रम सम्वत बनेलखिन आ विक्रमाझिए राजा जे रहथिन से विक्रम सम्वत बनेलखिन आ ओहि दिन ओ घीके दीप जलेलखिन। ताहि दिनसँ लक्ष्मी पूजा लोक करऽ लागल। विक्रमादि राजा सेहो छथिन लक्ष्मी पूजा कयने, घीके दीप जलेने। विक्रम सम्वत विक्रमादिए राजा जे छथिन, विक्रमाझी राजा से बनेने छथिन। तेसर आओर एकटा जे अइ से दयानन्द ऋषि जे रहथिन से स्वर्गके रास्ता हुनका खुलि गेलनि। ओहि दिन स्वर्गमे उपाधि भेट गेलनि हुनका, जीविते स्वर्गके उपाधि भेटलनि दयानन्द ऋषिके। तऽ स्वर्ग लोकमे ओ जे गेलखिन तऽ जतेक स्वर्गके वासी रहथिन से सब ओहि दिन दीपक जलेलखिन। एही लक्ष्मी पूजाके दिन, अमावस्याके दिन होइए ई, कार्तिकके अन्हरिया अमावस्याके ई लक्ष्मी पूजा होइए। तऽ एही अमावस्याके दिनमे घीके दीपक जलेलखिन, लक्ष्मी जीके पूजा केलखिन सब गोटा मिलकऽ, सब देवता सब मिलकऽ। ताहि लऽ कऽ ई लक्ष्मी पूजाके एते महत्व अइ जे आइ दिनके जे दीपक जलायब घरमे तऽ लक्ष्मीके वास हैत, गणेशके वास हैत, सुख समृद्धि बढ़त, घरमे शान्ति भेटत। ताहि लऽ कऽ लोक ई लक्ष्मी पूजा मनबैए आ ई दिवाली मनबैए। लोक मिठाइके आदान प्रदान करैए, सब लोक घरमे गिफ्ट लोकके दैए, पूजा करैए, दीपक जलबैए, नया नया वस्त्र पहिरैए, उपास करैए लोक। लक्ष्मी पूजाके बड्ड महत्व अइ। ई नहि छै जे नहि, ई तऽ सनातनीसँ भऽ आयल छै, सालो सालसँ हजारो हजारो वर्षसँ भऽ आयल छै। तऽ ई लक्ष्मी पूजाके जे छलऽ से महत्व छलऽ जे के केलखिन, किया केलखिन, किया लोक लक्ष्मीके पूजा करै छै से बतेलहुँ हँ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर। जय मिथिला, जय माताजी।